और कते सीधा ई अथी ईटे अगर ईटा ऊपर कऽ दियौ ने। अहाँ कहाँ छी तऽ? ईटा पलटा कऽ दियौ ने महेश। ठीक है। हमरा सबके टेढ़ बुझाइया। चलू ठीके है। ठीके। रह दियौ ने टें टाँ रहत की हो गेल? हम बालू पर बैठ रहली। किन्तु नंबर पठेने बुझाइ। कॉन्टेक्ट करू काम के लागे। लड़का है कि लड़की? लड़का। कथी भए गेल सर? केना बुझाइ अभी तक नींद लगै जेना। हमर जवाब दियौ ने। कहू ने कोन बात छै, कोन बात पूछै छी से? हेलो हेलो। एक बोलू ने अभी नमस्ते मिथिला लाइव आ चुकल चालू सब सब लेते हैं। तऽ कतऽ छी अपना बजे? तऽ सब कोई के स्वागत छै नमस्ते मिथिला चैनल पर। जते कोई जुड़ल छी सब कोई के welcome छै। साथी सब जते टिकटॉक के लाइव में जुड़ल छी ओ नमस्ते मिथिला चैनल पर सेहो जाकऽ देख दियौ, कैलाकि ओहू चैनल पर हमसब लाइव में छी, आबि गेल छी, तऽ बहुत यूट्यूब पर जाकऽ जुड़ि जाउ। हेलो पूजा दीदी, हेलो, हाय दी। रिप्लाई कहू ने, सब चीज के रिप्लाई मिलतै अहाँ सबके बेरा बाजी कऽ। ये कथी बजा देलखिन? कलाकारी में आबऽ चाहै छी तऽ सम्पर्क करबै नमस्ते मिथिला चैनल पर जाकऽ, नंबर छै, ओहि नंबर के नोट कऽ लेब। हम कतार से देखै छियै, बहुते बहुते धन्यवाद। आपका अथी विध नहीं वीडियो लिखऽ चालू होते। काल्हिसँ हमरा सबके वीडियो प्रत्येक चैनल पर रिलीज हुअ लागत, तऽ सब कोइ जते कोइ लाइव में जुड़ल छी सब कोइ जाकऽ चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। पूजा जी कुछ प्रोग्राम शादी मिला दू अहाँ। सॉरी, हमसब शादी बियाह के कार्यक्रम नहि करि सकै छी, ओहि दुआरे ओहि सबके सर सलाह हमसब नहि देब। जे करै छै ओकरा सब लग कॉन्टैक्ट करू। अहाँ टीम के नाम कथी है? हमर टीम के नाम असगरुआ है। हम असगरुआ टीम के छी। Hello from Malaysia, hello hello. कथी रहै? कतऽ छियै अहाँ सब? हम सब अखन शूटिंग सेट पर छियै। शूटिंग सेट? शूटिंग सेट पर छियै। बैकग्राउंड में देख सकै छी फुलगुल वाला घर। फोन आयल महेश। की आब एहिमे रहतै की? हँ, कलाकार छै तऽ सबमे काम करतै। रिप्लाई करू ने जी। एही में रहतै, एही में काम करतै, सब कोइ में काम करतै। अपने कतऽ छी रसीली जी? शूटिंग सेट पर। सर के ट्यूना से गिरा या। कथी आपका बहुत दिन से वाइट नहीं। काल्हिसँ हमरा सबके वीडियो रिलीज हुअ लगतै, तऽ जाकऽ हम अहाँ सबके फिरसँ चैनलके नाम कहै छी, ओ सब चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब आ सब दिन वीडियो आब रिलीज हेतै बिना रुकले। तऽ नमस्ते मिथिला जाहिमे अखन हमसब लाइव आयल छी, ओहूमे अपन गाम घर, घर घरके कहानी, घर परिवार, नमस अथी नमस्ते मिथिला कहि देल, अपन संस्कार, पोपट पटेल, हमरा सबके फिलहाल एते चैनल पर कंटिन्यू वीडियो आयत। कुछ वीडियो औरो चैनल सब पर अतै, उ कुछ दिन के बाद आबऽ लगत, ओहो सब आबऽ लागत। बहुत सबके हमसब नाम कहब जे चैनल सब पर आयत। हेलो ढिमकी दी, big fan. Thank you. Hello hello Rasili Dhimki ji, hi. Bhim की टीम कथी केना कऽ कमेंट करै छी यौ? भीम की टीम अर्जुन वीडियो में नहीं आता है जी? नहीं, हमर सबके टीम इएह छै। कुछ कलाकार अखन लाइव में नहीं है तऽ वीडियो में ओहो कलाकार सबके देखब, लेकिन अर्जुन सब हमरा ग्रुप में नहीं छै। कहाँ छी अहाँ सब? हम सब शूटिंग सेट पर छी। हाय हाय। सर के अर्जुन वीडियो में नहीं आता है जी? नहीं आता है। बहुत दिनों से आपका ब्लॉग नहीं। फोन चलि एलै। खाली मिस कॉल मार। करू ने तब फोन करब। जे मिस कॉल मारै छी नमस्ते मिथिला चैनल पर से, कनी देर वेट करू, कि ओहि मोबाइल से लाइव आयल है तऽ अहाँ डिस्टर्ब करै छी। कमेंट से मार सब पढ़ के करू। पढ़िते आपका शादी हो गया जी? नहीं भेल छै। रसीली शूटिंग सेट जी, रसीली शूटिंग सेट पर छै। वही में लाग रसीली बहुत सुंदर लगै छौ। Thank you. चल गाइस, ट्रेन के चल। ब्लॉग कब से आएगा मैम? ब्लॉग नहीं, हमरा सबके वीडियो है काल्हि से रिलीज हुआ लागत सब चैनल पर। हेलो पूजा जी। हेलो। सर जी, का हुआ? रसीली बहुत सुंदर लगे है। Thank you. हमरा अहाँ सब असगरवा भाई कहाँ है? असगरवा भाई वाह, अब रहबे नहीं कर दे गई। लाइव में हमरा तीनू के बैठा बात करे के है तऽ करू ना बात। कथी कहै छी? कमेंट करू ना। शरण के नाम का आदमी कौन चैनल वीडियो देखू? फिर से हम सब अहाँ सबके चैनल के नाम कहै छी। शायद अहाँ चैनले के नाम पूछै छी तऽ हम कहि दै छी, कनि ध्यान दे देबै। नमस्ते मिथिला, जाहि चैनल पर अखन हम सब लाइव में छी, अपन गाम घर, घर घर के कहानी मैथिली कॉमेडी, घर परिवार मैथिली कॉमेडी, पोपट पटेल, अपन संस्कार, एते चैनल छै। आ छोट छिन असगरवा ब्लॉग सेहो है तऽ ओकरो सब्सक्राइब कऽ देब अहाँ सबके। अखन उ चैनल बौए है। सुंदर के बेटा लाल। सुरेंद्र के बेटा। के अथी में फोन करिए। आह, आ गेलै। नमस्ते। नमस्ते। स्वागत है यहाँ सबके पोपट पटेल चैनल पर। तऽ फटाफट चैनल पर जुड़ू, लाइव हमरा सबके देखू और सके सबमे कते बहुते आदमी लग जाकऽ शेयर कऽ दियौ अथी के लाइव के, जे सम्पूर्ण कोइ हमर सबके बात समझे, बात बुझे। कोना भेलै? हम ओहि कतऽ भऽ गेल छी? हम वही करते ऐसे अपने अपने सब ठीक छै। चैनल करिया कऽ देलक। आब बहुत नीक नीक वीडियो कमेंट नहीं पढ़। बनाबू रसली जी, हेतै। कमेंट पर गुस्सा के माइक के मम्मी कते जगह खाली है। अथी के कमेंट पर ने, कथी, वो यूट्यूब पे। अथी तऽ अखन नहि एगो जुड़ल है। जतेक अखन टिकटॉक में लाइव देखै छी हमरा सबके, से फटाफट पोपट पटेल यूट्यूब चैनल पर जाउ। ओहू में हमसब लाइव आबि गेल छी आब, तऽ ओहू में जुड़ू। हेलो हेलो, नामे नहि पढ़ल। एम डी अहाँ अपना में करू ने अपना। अहाँ सब बहुत नीक लगै कथी लगै छी। अहाँ अपना में पढ़ू। बहुते बहुते धन्यवाद। नेट नहि छै हम खोलने। रुक, हम अपना में अथी करै छी। एको एकेटा टिकटॉक के एकेटा पढ़ू। राखू, एकेटा। अहाँ यूट्यूबे के राखू ने, टिकटॉक के तो सब टिकटॉक के छै। बिना फिल्टरे के हम सब छियै। केना है महेश जी, इएह मुड़ियारी दैया महेश। बाबा ओतहु देख। हे आउ संच मंच से बैठू ने, नहीं तऽ हम फुटका देब। कमेंट आबो। अहाँ सब बहुत नीक लगै छियै। एहिमे तऽ आदमी आप उल्टा भऽ लोग गेलै, हाथ करबो हिंदी पर छै। लैंग्वेज में भी वीडियो बनाइए, बनाया करे, बहुत लोग मैथिली नहीं जी हेतै। अहाँ एहने अथी देलियै, सुझाव देलियै, हमसब ओहूके प्रयास करब, हिन्दियो मिक्स करऽके प्रयास करब। अब धीरे धीरे हमरा सबके जब वीडियो पड़ऽ लागत ने तऽ हरेक रंगके वीडियो पड़त। हाय हेलो। तऽ जे सब छी अखन पोपट पोपट पटेल यूट्यूब चैनल पर लाइव में, सब कोई के कहि दै छी जे काल्हि से हमरा सबके वीडियो रिलीज हैत, तऽ सबके जाकऽ देख देबै। बोलू ने, बोले रहल छियै। अहूँ बोलू, ओहिके जवाब देब हमसब। Sir thank you so much. देख देबै हमरा सबके वीडियो, बुझेबे ने करी आदमी लैपटॉप में। आगू चलू ना, आगू चलाउ ना। हम्म हम्म ना, हमर सामने आरो कोई नहीं आयल है लाइव में। एहि समय बैठ रही कनी। ठीक है। आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। हेलो रसीमा। माधव ब्लॉग, 1000 व्यू में कितना मनी आता है? हेलो। 1000 व्यू में कितना मनी आता है? देखियौ, उ सब व्यू के हिसाब से नहि, वॉच टाइम के हिसाब से पेमेंट बनै छै। जे अहाँके वीडियो कई मिनट के छै, कते वॉच भेलै, ताहि हिसाब से पेमेंट बनै छै। हमरा से कोनो पर्सनली दुश्मनी है कि नाम अहाँके? नहि बुझाइ है, ओहि दुआरे। कोई केकरो दुश्मनी न है। नीचे से कमेंट अबे। हाँ। दीदी के दही ने पड़ती जो नाम कई के पढ़े। घड़ी छै। हैं के जितेंद्र कहीं काटू ना भाई। असगरुआ भाई कहाँ है? असगरुआ भाई यहाँ पर है। Hello hello. नमस्ते, नमस्कार, हम अतै छी बैसल। हेलो हेलो। महेश भाई, गुड इवनिंग, कैसे हो? इंदल बैठा जी, बहुत बड़का गुड इवनिंग, बहुत नीक छै। Thank you so much सब कोई के तरफ से। माधव ब्लॉग बिग फैन असगरुआ अंकल। टेक्नोलॉजी रौनक, नमस्ते नमस्ते, जय श्री राम। सब दिन वीडियो देखै छी। ठीक छी, हम देखा रहल छी। एहने देख देबै। बैठू बड़का ना। स्क्रीन है। अरे बैठू ना। काल्हि से सेहो वीडियो सब पड़तै। कुछ दिन से रुकल छलै हमरा सबके वीडियो। सर उल्टा आबै छै, एहि पार है, ओहि पार देखबै छै। हरेक चैनल पर वीडियो पड़तै, तऽ आशा करब सब चैनल के हम सब्सक्राइब एम्हर असगरुआ करी, उम्हर अंकल, जाइ छी। असगरुआ अंकल से आइयो। बात कराउ ना। हम एम्हर करी, उम्हर जाइ छी। कनी बोलि दहो। हाँ, नमस्ते नमस्कार, ठीक छी, जय श्री राम। हम बौआ बड़ बढ़िया। अहाँ सबके वीडियो केला नहि अबैया, आब अतै, किछु काम छलैया, फैमिली प्रॉब्लम छलै, ओहि दुआरे नहि अबैत रहलैया। आब अपने सबके सामने में कंटिन्यू वीडियो पड़तै ओ जेना पहिले देख दैत रहलियै सब चैनल के वीडियो, तेहने फिर से देख देबै। आब हमरा सबके चैनल पर वीडियो आयत, नमस्ते मिथिला चैनल पर आयत, पोपट पटेल चैनल पर आयत, घर परिवार चैनल पर आयत, घर घर के कहानी पर आयत, अपन संस्कार पर आयत, अपन गाम घर पर आयत और एगो दूगो चैनल। फिर 2-4 दिन के बाद अपने सबके हम जानकारी देब। फिर से चैनल, न्यू चैनल से जे अपने सबके प्रेम माया स्नेह के जरूरी छै, ओहो नया चैनल के अपने सब देख देबै। सब दे देबै। जी जरूर, अहूँके घरे शूटिंग करे अयबै, जरूर अयबै, अपने सब बोलबै तऽ अयबै। हमरो सबके अपने सबके सपोर्ट के जरूरी है, तऽ जरूर आयब। अब कैमरा तऽ हमरा सबके गरीब लोग छी, मोबाइलो तोबाइलो से घीच लेली। अपने सब सपोर्ट करबै तऽ कैमरा कीन लेती, एहिमे अपने सबके सपोर्ट चाही। अभी मोबाइले तोबाइले से काम करै छी। हाँ, जरूर आयब, जरूर आयब। नाश्ता खा लेली जी। प्रचार हम तऽ चल नाश्ता खा लेली। प्रचार। अहाँ सब केने छी कि नहि केने छी? कते नींद लागि जाय। केना छी अहाँ सब? बहुते बढ़िआँ छी। अहाँ सब केना छी? बंद नहीं होते अब, अब कते देर रहते? ठीक छी हम कहिया सब। एबै बोलू ने? बहुत जल्दी आयब हमसब। कोन गाम में हवा घर? स्टेशन लग छै। स्टेशन लग केना हेतै? बड़ भीड़ रही। दीपक राय, अहाँ सब कतऽ रहै छी? हमसब जनकपुरे मे रहै छी। हेलो ढिमकी दीदी, हेलो। हम कहिना अरे कतऽ सब बजै छै रे? ओहिजे कैप्चर कऽ लै छै। किनको कुछ बजै? केना केना लाइव आयल, हमरा समझमे नहि आबै। लाइव है नमस्ते मिथिला, पोपट पटेल आ टिकटॉक आईडी। ढिमकी रसील। कोन चौक में? हमसब रामानंद चौक पर रहै छी, भनसार के साइड में। अच्छा, बुझि गेली। ठीके है, हेलो। कोनो हेलो। दिन प्लानिंग कऽ के आयब। टिकटॉक में लाइव होइ छै, सब कोइ चैनल पर जाकऽ लाइव में ज्वाइन करू, कैला कि ओ उम्हर बोलै छी तऽ अहाँ सबके छुटि जाइए। हमर घर आउ ने। हेतै हेतै। जी नहि। आयब सब टीम मिलके। हमर सबके टीम यहाँ छै, लेकिन कुछ कलाकार अखन घर पर है तऽ ओ नहि आबि सकलैया, तऽ ओहि दुआरे वीडियोमे देखे लेब अहाँ सब। काल्हि से वीडियो रिलीज होतै तऽ देखे लेब हमर पूरा टीम के। बढ़िआँ से एने सम्पूर्ण कलाकार से भेट घाट करू, वीडियो देख लू। कॉन्टेक्ट केना करबै अहाँ? नमस्ते मिथिला यूट्यूब चैनलमे जाके ओहिपर मोबाइल नंबर होतै, ओहिपर फोन कऽ के बात कऽ सकै छी। सबसे पहिले वीडियो देखब, कहि दे, तकर बाद फोन करब। कते देर रहबियो? ए। सब वीडियो देखै छी। चलू, खुशी लागल देखै छी। शेयर कऽ देबै दोस्त सबके। असगरबा बिरामी है कि नहि? असगरबा भैया बिरामी नहि छै। काल्हि परसू 2 दिन सड़क नाटक रही ने, तऽ ओहिमे कनि बेसी बोले पड़ै छै, तऽ ओहिसँ कनि आवाज फँसि गेल है। जे नया सब्सक्राइबर छी, फटाफट चैनल सबके सब्सक्राइब कऽ लेब। मुस्तकीम नदाफ, हम जे कऽ अहाँके लेने छी फैन चैनल छी। सबके सब्सक्राइब, चलू, खुशी वीडियो के लागल। वॉच कऽ देब, शेयर कऽ देब। आउ अच्छा ने है। परसू शूटिंग करे। परसू तऽ नहि, अच्छा लेकिन है। टाइम अहाँ मिला के। सब अच्छा से रहू, हम सब तऽ अच्छा छिते छी। पटेल सर, अहाँ पूरा नाम, पुराना नंबर कहऽ चाहै छी? एक नंबर लिख चालू। विजय कुमार। नंबर एकेटा रही है। अहाँ एक महीना से कही अबै, लेकिन नहि अबै छी। सबके फोन। आब आयब, हालाँकि ई बहुत कई महीना से तऽ शूटिंगे बंद छलै, आब स्टार्ट भेलै तऽ टाइम मिला के एबे करतै सब गोरा। ठीक छी सब कुछ। हम 1-1.5 घंटा बाद कॉल करू। लाइव में से चलि जायब तब फोन कऽ के बात कऽ लेब, अखिनता नहि। देखू, हमरा कते जोर से बजै छी। कतुक छी तऽ नीकसँ काम करै छी, देखू ने। ओके, 7 बजे कॉल करब अहाँके, हेतै ठीक है। देखिए भाई जी, ये सेकेंड नंबर के कमेंट, फर्स्ट के। हाँ, वो सेकेंड भाग है। ले रसीली जवाब दे दी। होतै, होतै, अथी के बाद मतलब बैक पर देब। एहि दुनू पर केना विश्वास करते यौ? नहि करू। हम अहाँके कहाँ कहै छी हमरा पर विश्वास करू। रसगुल्ला। हमरा भैया। कनि अहाँ से हमरा रिश्ता निभाबऽ के से विश्वास करू, नहि करू। नहीं, कनी सोच सोच समझ। ये टिकटॉक है ना? ये टिकटॉक खोलिए। टिकटॉक में देखते होते सोच समझ के बोलल करू। सपना दीदी, अहाँ अभी कल जी नहीं, ये असगरवा के सेट है। हाँ, ठीक है सर। कनि इनको ठीक है, देखाई। नहीं देखाई, आओ बैठा ना, ना, नहीं बैठा ना। जाइए दूर। ओए, बैठा ना, बैठा ना भैया। पूजा दीदी। बैठने के बाद मानते ठीक हैं। छी, अहाँ सब केना छी? देखियौ, हम तऽ बोले जते ऊपरी देखाई देली, अब हम कलरे बोली तऽ की करी? अब ठीक है। ई कथी काम काम कथी नाम? ई अथी कहिए। के है जे लाइव में उठ बैठ करी है? मोबाइल में फोन ही अभी तो नहीं। लाइव में हमर मुँह कते कारी लागे? कनि आरो पछाड़ी धरि देतै। छी तऽ करिए लगना। नहीं, हम उज्जर छी। अहाँ सबके मुँह पहिने आँखो देखाइ देखियौ तऽ हम दाँत तऽ जल स्वीकारे छी कि हम छी भाई। लैपटॉप एना बुझाइ छै। तैयो नहीं देखाई, लाइट बार छी तैयो नहीं। कैमरा में तऽ मिलते न रहै छै। अन्हरिया राति में टलकतै। बजियौ किछ किछ। किछ किछ बाजू, अपनो सबके बारे में। किच बताबू। किच। काल्हि कते बजे से वीडियो धरेती सर? उहे पोपट पटेल चैनल पर 7:30 बजे। काल्हि साँझ सब में सब चैनल पर आधा घंटा के फर्क में। साढ़े पाँच सात बजे, बजे 5:30 वीडियो बजे धराइत शुरू हेतै। देख देब। 7:30 बजे तक। 5:30 बजे से 7:30 बजे तक हमरा सबके हर वीडियो एक आधा जते घंटा के फर्क पर जते सबके। चैनल के नाम कहलक दीदी, ते सब चैनल पर अतै। हरेक आधा घंटा के बाद बाद सब वॉच कर देबे जाके। आधा घंटा के मात्र गैप रहते कम से कम। मस्ते मस्त। 5 से 8:30, यानी कि 3 घंटा टाइम मिला लेब। आधा घंटा के अहाँ सबके मात्र गैप देब, नाश्ता पानी कर लागी। नाश्ता पानी केला के बाद फिर से वीडियो पर जुड़ जाए अहाँ सब। सब दिन 8-9 टा वीडियो देखे के दीदी, भेटत। फ्रेश कैमरा नहीं अभी। बाजू, लैपटॉप में छै, ओहि दुआरे फ्रेश कैमरा नहीं कैमरा अभी पे है। स्क्रैच लागल होतै। हाँ, लैपटॉप है। सर, कैमरा के पूछली, एकर यूजे नहीं केने छलियै। कॉमेडी। कभी स्क्रैच नहीं है, और मतलब बुझाइ अहाँ ग्लेज सब लागल। अपन मिथिला कॉमेडी डायरेक्ट वीडियो कैमरे पर लाइट पड़ल है नहीं ना। पोस्ट करबै? उम्हर से ठीक करबै। छलियै। अहाँ सब वेट करू, धीरे धीरे हरेक हमसब मैथिली कलाकार छी तऽ मैथिलीए के चीज वीडियो अपलोड करबै ने। काल्हिसँ अहाँ सब देखब, फटाफट चैनल सब पर वीडियो अपलोड हुअ लगतै। तऽ फटाफट चैनलके जे नहि सब्सक्राइब कयले छी से कऽ लू, आ जे कऽ लेने छी जे वॉच कऽ देबै, शेयर कऽ देबै आओर अच्छा अच्छा कमेंट करब। के हो अपन मिथिला कमेंट और वीडियो नहीं पोस्ट कर। केकर? ओकरे कहने उ गलती कर देने। कैमली कैमली ब्लॉग। हेलो रसीली दीदी एंड चैनल हम नहीं रिंकी एंड चिन्है छी। पूजा दीदी। हाय। हाय। उ केकर मोबाइल है? ओहिमे क्लियर बड़ हम्मा। देखाबै छै। ई रसीली के है। ओहिमे क्लियर देखाबै। टलकी है। फिल्टर। आय। जब बात है से हम खिला ओए, लैपटॉप में फिल्टर ना होता है? यूट्यूब फिल्टर नहीं है। हमर वाला मोबाइल का है, हमर ए अहाँ लेने छी। बहुत अच्छा छी अहाँ सब दीदी, thank you so much. अहूँ अच्छा रहू। लुआ भेल। कथी चलि आयल महेश के? काट ऊपर से। मुंडी सही ई दे। पहिले मैसेज वाला नीचा कर दियौ ने, हटाउ ने। ऑस्ट्रेलिया के बनी बनियान। कथी कहिए, कथी कहने? दूरी ने तैके लागे। कथी कहने? काहे? अमित लोग पूरा टीम साथ में है। पूरा टीम तो नहीं है, कुछ कलाकार छूटल है। अहाँ सबके घर अब का बढ़ल पढ़ाई? हाँ। तो हाँ। कवर हॉल से वही साइड ये नहीं महा पूरब। ये नहीं, गली में। एहिके मतलब हम स्लो से मैसेज पढ़ै छी, तब ओ सब रिप्लाई ना देता, तब मैसेज खत्म। ओके, फिर के हमरो ओइसे कनिक पछाड़ी घर छै, बट अहाँके घर हम नहि देखले छी। ओ। कोन साइड में हबा? एहि साइड में। कवर हॉल से मणिपाल जाय वाला रास्ता में हमर घर है। मानो बिताते अथी में लाइव चलिए, अपना सबके खूब पीटा पीटी झगड़ा झगड़ी कोनो बात ला तो पब्लिक कथी कहत? मार। ऐ, हमरा दिमाग में खाली फालतू के बात रहै छै। कोई है के अके लाइव पर देखे लागी। एकेटा कमेंट अभी तऽ कते हो पढ़ू? गेली, कनि नीक से मैसेज कलाकार करू छी। ने। सब जगह काम करऽ पड़ी, ताहि दुआरे बुझि जाउ, बुझऽ वाला के लागी इशारा काफी है। मंदिर से। बेसी डिटेल लाइव में नहीं देब, पब्लिक को भेंट करे लग चलाबत दुआरे। कथी मैसेज के सेट? अखन घर पर नहीं है, अखन हम सब शूटिंग सेट पर छी। सेक दिया तो। देखियौ, हमरा भोजन नहि दै। मणिपाल, हाँ, मणिपाल। चैनल को कैसे सब्सक्राइब करे कहै छियै? दहिना साइड में। दहिना साइड में पहिले ललका छलै, आब करिकवा भऽ गेलै। ओहि पर फटक दबर दबा देबै, सब्सक्राइबर लिखल होतै, सब्सक्राइब ओहि पे एना के दबा देबै तऽ भऽ जेतै सब्सक्राइब। आ घंटी होते, सब्सक्राइब केला के बाद घंटी। बेल घंटी के सेहो दबा देबै। ओहि पर ऑल नोटिफिकेशन। बुझैत होतै चोटी। तब हम सब बुझते नहि तऽ कथी मैसेज कथी करबै से सब पता चलै छै। तो डिटेल। रसीली ढिमकी। कथी लिखल पर हमरा नहि देखल। पूजा दीदी, अहाँके घर कहाँ है? हमर घर यही जे है। वानी है, देखी ने ओहिमे। हेलो हेलो, ल बाय दी, हम वीडियो के वॉच करब। बाय दी, टेक केयर। हेलो हेलो, हम सब थाकि गेलहुँ। फटाफट लाइव में जुड़ू, बेसी टाइम हम सब नहीं देब, ओहि दुआरे जेकरा जे पूछऽ के है फटाफट लाइव में जुड़ जाओ, हमरा सबसँ सवाल करू, जवाब दऽ देब। सवाल तऽ फेर एंड बादमे नहि जवाब कहबै नहि जवाब खत्म। देब। चैनल के नाम कहि दो, बंद करो। हमर मोबाइल है। फिरसँ एक बाजी चैनल के नाम अहाँ सबके कहि दै छी, जाहिपर हमरा सबके डेली वीडियो अपलोड होतै, तऽ ध्यानसँ सुनि देब आओर दिमागमे बैठा लेब आ सबसँ पहिले सब्सक्राइब कऽ देब। पोपट पटेल चैनल, जाहिपर हमसब अखन लाइवमे छी, अपन गाम घर, नमस्ते मिथिला, घर घर के कहानी मैथिली कॉमेडी, घर परिवार मैथिली कॉमेडी, अपन संस्कार, एते चैनल छै फिलहाल हमरा सबके। एहि चैनल पर सब कोइ वीडियो काल्हिसँ वॉच कऽ देबै, जे 5 बजेसँ लऽ कऽ 7:30 बजे राति तक वीडियो रिलीज होत, आधा घंटाके गैप मात्रे रहत। तऽ सब वीडियो सब वॉच कऽ देब आओर जाकऽ सब्सक्राइब कऽ देब जे नया सब्सक्राइबर होब से, आओर शेयर सेहो कऽ देबै, आओर अच्छा अच्छा कमेंट करब जाहिसँ हमरा सबके सर सलाह होइ, जे जेना होइ सब पठायब, जाहिसँ हमसब ओहि चीजके सुधार सकी। आओर अहाँ सबके दिमागमे कोनो स्टोरी स्टोरी सेहो रहत तऽ सुझाव देब हमरा सबके, प्रयास करब ओहो स्टोरी सब करऽके। तऽ ई नहि सोचब जे हमसब स्टोरी देबै तऽ करत कि नहि करत। अहाँ सबके स्टोरी नीक लगतै तऽ जरूर हमसब ओकरा करऽके प्रयास करबै। आओर अच्छा अच्छा कमेंट करब, ई आशा करै छी। 5 बजे साँझसँ 7:30 बजे राति तक लए हमरा सबके वीडियो रिलीज होत प्रत्येक चैनल पर, आधा आधा के घंटा के मात्रे गैप रहत। एहिमे का नेट खत्म भऽ गेल सर यौ? हम्म? Connection is unable, please wait while ये वॉइस। कथी कहिए? महेश सिंह, महेश सिंह शायद है, जब मुकेश कहिए, मुकेश सिंह अहाँके घर घर समेत कथी? अहाँके घर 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 मस्त कतऽ है लिखल है होते? जी, हमरा सबके घर ओहने मस्त रहै है। Thank you reply दिया दिया के लागी, thank you so much, welcome. Bye the, bye. Hi hello Gauri art. Sir. ए एगो चैनल छूटि गेल, गौरी आर्ट, जे पोपट सर के चैनल है, ओहो ओहो चैनल के सब्सक्राइब कऽ देब। ओहो चैनल पर वीडियो पड़तै, ओहो चैनल के देख देब वीडियो सब। ओना तऽ अहाँ सब सब चैनल के नाम जानिते होब आ वीडियो सब देखते होब, कोनो नया चैनल नहि छै। अन्नू फिल्म्स, अन्नू फिल्म्स सेहो चैनल छै, ओहो चैनलके सब्सक्राइब कऽ देब। ओहो चैनल सब पर वीडियो पड़तै तऽ ओहो चैनल सब पर जाकऽ वीडियो देख देब। आओर जे चैनल सबके सब्सक्राइब नहि कयने छियै, ओ सब कोइ चैनलके सब्सक्राइब कऽ देब। 23 मिनट, लगभग 24 मिनट भऽ गेल अपना सबके लाइवमे ने। हेलो, की है? हेलो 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 हेलो, की हाल सब गोटा के? सब बहुते बढ़िया छै, अपन कहू, अपन अहाँ सब नीक से छी कि नहि? बाय। बाय, आब लाइव एंड करै छी टिकटॉक के। सबके देखा दही। बाय। फटाफट काल्हि सब वीडियो देखऽ लागब, जते कोइ लाइव में जुड़ल छी सब कोइ के कहै छी, आ शेयर सेहो कऽ देब। चैनल सबके नाम कहिए देलियै। वीडियो रिलीज भऽ जेतै तऽ कोशिश करब हम सब कोइ टिकटॉक पर लाइव आबऽके, तऽ अहाँ सबके आरो जानकारी दऽ देब, केना केना टाइमिंग सब छै ओहो सब जानकारी दऽ देब। तऽ अपने सब जुड़ब, वीडियो के वॉच करब। तऽ अखन के लागी बाय बाय। देखो तऽ। बाय। क्लोज करिए। ओके, रुकू ने, कहि दियौ ने बाय ओहिमे। कह दू, कह दू। तऽ अखन हमसब यूट्यूब लाइव पर सँ विदा लै छी। सब कोइसँ इहे कनि बातचीत करऽके छलै, हम अपन टीमके देखाबऽके छलै जे हमसब ई टीमसँ जुड़लियै कहि कऽ, उहे सब चीज कहऽके लेल आयल छलियै लाइव। प्रयास करब फिरसँ हमसब लाइव आयब, अहाँ सब कहब, कमेंट नीकसँ करब, सब चैनलके सब्सक्राइब कऽ देब। आओर काल्हिसँ 5 बजेसँ लऽ कऽ 7:30 बजे तक लए प्रत्येक चैनल पर वीडियो आधा घंटाके डिस्टेंस रहत, वीडियो रिलीज होत, तऽ सबके जाकऽ सब्सक्राइब कऽ देबै। जाइत जाइत फिरसँ हम चैनलके नाम कहै छी, फिरसँ अहाँ सबके अथी सब्सक्राइब कर देबै चैनल सबके। पोपट पटेल चैनल भऽ गेल, अन्नू फिल्म्स भऽ गेल, कथी छलै, गौरी आर्ट चैनल भऽ गेल, और नमस्ते मिथिला, घर घर के कहानी मैथिली कॉमेडी, घर परिवार मैथिली कॉमेडी, पोपट पटेल, नमस्ते मिथिला, अपन संस्कार, और छोटछिन चैनल से असगरवा ब्लॉग, ओहू चैनल के सब्सक्राइब कऽ देब। और एते कहैत हमसब लाइव से विदा लै छी। नीक से रहू, अच्छा से रहू, एहने हमरा सबके वीडियो देख दू और हमरा सबके टीम के सपोर्ट कऽ दू। जेहने अगाड़ीके दिनमे करै छलियै हमरा सबके वीडियो देख कऽ सपोर्ट, तेहने अहू टीमके सपोर्ट करब, एते आशा करै छी। तऽ अखनके लागि बाय बाय, सब कोइ नीकसँ रहब, हमसब विदा लै छी। एतेक वीडियो देख देली।